आंदोलित भेलै तऽ शहीद सबके शहीद परिवारके सहयोग करऽके लेल ई संस्था हमसब खोलली। एहि संस्थाके कोइ नहि, जेना हेल्प मधेश जेना प्लेटफॉर्म रहै तेहने प्रवासी मिथिला समाज कल्याण एगो प्लेटफॉर्म बनैली। एहिमे कोइ अध्यक्ष, कोइ उपाध्यक्ष, कोइ सचिव, कोइ नहि। हमसब हरेक कैंपसँ पैसा 2 4 10 कऽ कऽ संकलन करी। संकलन कऽ कऽ सबसँ पहिले राजकिशोर ठाकुर नहि, सबसँ पहिले भार्गवके राजीव राउत ओ मरलै तऽ उनका परिवारके लेल 1,11,111 रुपया हमसब पठेली। सोशल मीडियामे अपने सब देखने हेबै शायद। प्रवासी मिथिला समाज कल्याण इहे साधक चौपाड़िके देल, इहे साधकके चौपाड़ि जे है से प्रवासी मिथिला समाज एते दिन तक भूमिगत शैलीमे छलै। आब प्रवासी मिथिला समाज कल्याण दोसर चरणमे सहयोग केलक तऽ ओहि टाइममे हमरा सबके अभियान रहै 1,11,111 कैला रखलिए कि एक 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 रहे। हम सब 3 लाख मधेसी 4 लाख मधेसी है, हम सब हरेक कैंप में जाए, हरेक कंपनी में जाए, बलुआ में कार्यरत 12 बजे छुट्टी हो जाए, 3 बजे 4 बजे 5 बजे से घोड़ा बैठ के मांग के शुरू करे, 1 रुपया मांग हमरा सबके रहे है, लेकिन ओते सक्सेस नहीं कर। तत्पर भी हम सब 8-10 के राजीव राउत के 1,11,111 पठेली, राजकिशोर ठाकुर जी के 66,000 पठेली रौतहट के, तकर बाद दिलीप यादव जी के पठेली जनकपुर में 51,000, बखरी के अमित कापर के सेहो 51,000 पठौली। अभी तक निरंतर हमरा सबके चलि रहल। आब 50,000 रुपया सतोसर के सबैला नगर पालिका के सीरिया राय हेल्थ मधेसी ग्रुप में शायद देखने में एक फॉर्म भरल, वो उनका लेल 51,000 रुपया आई पठेली। ओकर घर पूरा जर्जर अवस्था है, एगो बेटी 2 गो बच्चा है, दोसर के घर में बर्तन मज कऽ जिंदगी गुजर कर रहे, बाप बूढ़ है, आँखि के कना है अपांग है, तो हम सब ओकरा 51,000 रुपया। तकर बाद अभी मधेसी हेल्थ मधेश के प्लेटफॉर्म पर आबि कऽ बाढ़ि पीड़ित लेल एहिसँ पहिने टिकट के लेल जे मधेसी सब जे फसल छलै ताहिके लेल ग्रुपसँ हमसब किछु सहयोग केलियै, अहूमे ग्रुपसँ किछु सहयोग करलियै, व्यक्तियो विशेष सहयोग भऽ रहल है ताहि हिसाबसँ। तऽ आइ हमसब ई साधक चौपाड़ि जे प्रस्तुति दोहा कतारके कवि जी सबके 1 साल बितला के अवसर पर उनका सबके सधन्यवाद किछु उपहार स्वरूप सम्मान दिअ चाहै छी। तऽ श्री राम गेल छलै तऽ कथी भेल? प्रवासी मिथिला समाज कल्याणक सक्रिय सदस्य विश्वबंधु यादव जी, नाम सुन दादा प्रभात जी हेल्थ मधेश से सक्रिय सदस्य और वीरेंद्र जी और अपने सबैला नगर पालिका से रामेश्वर दाजू, धमसा समाज कल्याण के सेहो पहिलका अध्यक्ष अपने सब ठाढ़ हो सारू के ठाढ़ भऽ जाउ। हम तऽ की केलहुँ, प्रभात जी अपनो ठाढ़ भऽ जाउ। नहि नहि ठाढ़ भऽ जाउ, हम सब कहै छी कऽ दिअ नहि सम्मान हमरा सबके। विश्वबंधु जी, प्रभात जी, वीरेंद्र सर और रामेश्वर कवि जी सब, बिंदेश्वर ठाकुर जी ठाढ़ हो, अब्दुल रजाक जी, MD Ashraf, Ashok Sahni, Ravinder उदासी जी गायन क्षेत्र में, धनेश्वर ठाकुर जी और राम सुगार यादव जी। एकटा नया साथी सेहो छै, नया साथी आओ अपनो नया सर्जक दिनेश जी, अबीर अर्पण कऽ देल जाउ। बैग नीचा में दऽ देल जाउ सर। चश्मा एक आदमी आओ टीका लगा। ठीक है, आपको लगा देना। अपना साइड कौन साइड?